तहियासँ बाजारमे रहऽ लगलियै तहियासँ तऽ गमै छै जे बापेके जमीन छै। थाल पानि छै ओहि दऽ कऽ तऽ थाल पानि दऽ कऽ जते कि लोकके बाड़िए दऽ कऽ बीचे दऽ कऽ शुरू कए जहे तऽ आब कोइ दऽ कऽ जेबही जहे नहि आब कोइ दऽ कऽ जेबही सब खेला छोटकनि के गातरी जही दऽ कऽ सोझ भेल तही दऽ कऽ गेल रह दही या तऽ कोइ दऽ कऽ हँ रे कोइ दऽ कऽ जेबही नहि लगबी तोहू ने सोझ रह ने सोझ हँ जाही तऽ आब कोइ दऽ कऽ जाइ छी जाही तऽ बीचे दऽ कऽ जे पेड़ा लगेबै ए, ई की करै जएह छौ बात मनमे फुरल सएह करऽ लगल एक कट्ठा तऽ अपना छै नहि आ लोग एतऽ नहि छै जे हाय हाय चल चल आ रहा तारीख रे कथी चाट लगबै छै कथी के जबरदस्ती छै अरे तोरा कथी जबरदस्ती चटना अपना जमीन में टाट लगबै छै तोरा में लगबै ई छै तोहर जमीन छै तऽ तू तोहर छियौ। ए। राख देलक बुझलो तऽ साउन में जान वाले नढ़िया भादो में एलै बाढ़ि कहलकै हम बाढ़ि बाढ़ तऽ हम नहि सोना देखलियै भाव ना कर हमरा लग बुझला ना का ओना का टाट लगाइयो कहै छियै मुँह नहि लगबऽ हमरा के जे मुंह तू नहीं लगबा हम कह देले पहिले ना बड़ काबिल छै तऽ जा अपन घर वाला के कहिया जा कऽ ओते काबिल जे हमर जमीन में टाट लगा देलकै हम तोरा से जर जन जाइ सब मुँह नहि लगबै छी से बात बुझलह जा अपन घर वाला के पठा दियौ जतऽ हमर जमीन छै हम लगेबे करबै आ आन दिन ओता से टाट रहा कतऽ से टाट रे कोन छै सीमा अरे ई छै ई कोन छै ई नहि छै सीमा ई तऽ हमरा मे पड़ै छै एतऽ से लागल छलै सोझ सोझ भए कऽ नहि देखै छौ एतऽ सोझ भए कऽ बाप ई रे। हमरा में पड़े छले ई तोरा मे पड़ै छलै हां ओइ के टाट लगल रहे गेल हँ तू काल्हि हम आब देखै छौ परसुए से हम परसुए देखै जे ई छी तोरा मे पड़ै छल हां हमरा पड़े छले जान घर वाला के पुछिया जे ककरा मे पड़ै हम छै तखन घबला कवन तोरा छै तऽ जान पठा दिया जान ओइ के टाट लगबा ना ता फेर कहै छै मुँह लगल जवाब नहि करै छै बात बुझल जेना केहन क्लस्टर रहै ना कलस्टर अपना जमीन मे लगबै छै ककरो बाप के जमीन मे नहि लगबै छियै भाषण हम कैसे हट छै कहै छै ने तू जा अपन घर वाला के पठा दिया केना घर दऽ घर दऽ बेसी जमीन जमीन वाला हल्ला नहि करे एक कट्ठा तऽ घर तऽ एक कट्ठा मे छेबे ने कर आ भाषण करै छ भाषण करै छै इतना अपना मे रहै छै कि जमीन हमरे जमीन मे सैटा छै से अथी करैत रहै छै कथी का अथी करे लगे छै जा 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 निकला तोरा के जे हमर भाषण नहि कर एक दूर तऽ नहि एतऽ छ न ओतऽ छ कहै छै टाट मने भीरा से कहै छै टाट मने भीरा जा जा घर ला को जा ना जान जान तू पठा दे घर वाला जा, जा जा, तोरा तोरा लागबा। कहै छै हे बेसी भाषण नहि कर जा तू पठा दे अपन घर वाला जा जा पठा दे ए देखै नहि तऽ तू बीच में हल्ला कर छै बोलो छै बाल कथी के हल्ला करै छै? ए दसन के गा हाँ, हाँ। ई के ने बुझै छै जे हमर जमीन छै एतऽ से के नहि बुझै छै नहीं, से तऽ छौ तोरे तऽ तू दुनू आइ से घरक। आइ से बुझै छ नहीं तऽ ई आ ई नारी काल्हि एलै ई जनी जा तऽ देख केना केना करै छै हमरा से मुँह लगबै छै आ ई सुपारी तऽ एक ई हमरे मे पड़ै छै रे है, जबरदस्ती दूटा सुपारी हमरे फाटल छै रो तू कहै छी ए हमरे तू गेल है आगि लगबै ला आगि ककरा आगि लगबै लगबै हां ई पहिले तऽ फाटल रही रे हमरा जा ने पठा दे काटि देलियै सुपारी जा चल धमकी ना दे जा ने जा ने जा ने बाप काटि बाप दिअ। कर छौ तोरा भूतो फरिया फरियाबै लाबै छै ना मेमोरी छै पठा दो ना मारतो ए जा ने जा ने हमरा तऽ खून के देतौ फरिया देते सौंसे टोल से तऽ अलगे रहै छै ककरो से तब मिलान हे लड़ाई कर तू रमखेला बोरिया छै के न था तब सौंसे दरद याद में मिलानी छै नहि देखै छियै बटरियो नहीं खाइ छै हम तोरा ई भाषण कहलियो कराबै छै हँ माने आब जर जन जाय से लगबिही तऽ नहि नीक हे, वाला टाट बात। पर सब उजारि देलकै अपना से भिड़ गेलै बाहर में लए कऽ हम छियै ओतऽ खेत में देखलियो हम वहाँ फल अपना से भिड़ गेलै हौ, ई कोनो बात छियै ना भारो भाव ओतऽ रह के कुछो न बुझै छी हम बुझ नहि बुझै छियै कि ओ महिला नहि बुझि रहल छै किछो महिला ओकर मर्दवा तऽ सनका देने छै कह हँ सब ओकरा बात तब देखै नहि छ जे दरो दियाद में ककरो से मिलान नहि छै वएह बात हम कहबै तऽ अखनी लगबो करतै लगतै सुनतै की कोइ। लगतै तऽ अपन लगैत रहतै धोइत रहतै हँ तो भाषण करी। अब मरद से पेला पड़े तब ने तब ने एहि बेर पड़ि गेल छै हँ एवरी धर रगड़ ने दिए एहि बेर पड़ि गेल छै पाला हम सएह कहबै ठीके छै है लड़ाइ झगड़ जनिजात से नहि करिहे लेकिन जनी जाइत से खून कए देबै जनी जाइत से हमरे जमीन में टाट लगा हम जा जमीन वाला बनै छै मुंडा लगल दाना माल को लगलियै है हाँ तू ल जा कथी भेलो को लगलियै कतौ से आबै छी तऽ ओहिना देखैत रहै छौ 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 करै कौन की करै छै अब गुटका सुपारी हां हाँ। अपन जमीन जमीन हाँ तऽ आइए से छै ओ अपन जमीन में सुनो न काजे ओ नहि या कथी ना नाम नहि लै छियै कहे ना के ओ सुप ओ इतना तऽ ओकर छै बाड़ी रामचंद्रा के हाँ ब्या कथी कहलक ओ उ की कहलक था या कथी? हम का मारलक सके ना सारी फान लगा सके ना कत कत मारलक हमरा मारलक यहाँ के हाँ या के तो सुन कहै छै तो टाट लगबै छै तो सुपारी सके तो टाट लगबै छै हम तोरी मैया तब जी के हम करबै की जब हमरा भनसिया के मारि गेल आब जिए वाला बात नहीं कोना खंती कोटना सोचे हमरा सुनू ना ये हे तेरी भला मां आब सुने वाला बात रहले सुनू ना हे तोरी मां कहै छौ कुड़हैर बाहर न कर तू एकदम की करबो कुड़हैर या ना एकदम कुड़हैर लड़ता तक हे तेरी मां लड़ता कोना कुड़हैर की करबै हटा ना तू कुड़हैर यार की करबै खाना दे तू बाते न बुझै छी सुनू जे ना, आग लगल या हमरा खंती ला खंती खंती ला ना। की करबै आ यही बगल की वही बगल हटा सुनू ना काची कुछो छै गेनवा बांस के लाठी बना के रखने रहिए कत्ता के छै लान मार कुछो ला न गे देह जरल जाइए हमरा यार सुनू ना काची यार आब सुनबै कथी है सुनै वाला बात रहल छै देह मत आ गेल पहिले से गेल टाट उठा लग वाला लिखा दबिया निकाल दबिया निकाल न कोई बक्सा में छो हो तो अभी मनाता कहाँ छोगे कत्ता छोगे कत्ता राखै छी एकोटा सामान एक छिना के राखै छी दबिया की करो बात खुरपी वाला। करबा खुरपियो ला आइ खुरपियो ला ना तू तैका जल्दी ला ना यार कचम कच क्या के राखि देबै हमरा करबा ओकरा काटबै तऽ एकरा काटबै हमरा करबा खुरपी ला ला ना तू खुरपी। कोदार दे छी जे है छौ से है ला ना ला ना एकरा बाजार में ये खेलकै ना दाना पानि एकरा मस्ती आबि गेल अलिया ओ बारी के सरिया बा हद तोरी मनतन की करबै से तोही बुझै छी आय यही बगल की ओइ हट हट ना तू ये आ तू देख ली है दुई खंड दुई खंड काट दे हां ओकरा काटबै नहीं नहीं जाओ नहीं जाओ है तोरी हमरा क्या न दियो सुनो ना काजी नहीं जाओ कहै छी हमरा आइ मन महुरा लिया ना छोड़ दियो छोड़ कथी ले छोड़े वाला बात नहीं रहले छोड़ दियौ। साड़ी भांग देलकै डायरेक्ट यहाँ के मारि देलकै छोड़ दियो ना कहै छी हमरा ध्यान न दिया हटाउ ना न छोड़ छोड़ दियो ध्यान न दिया बात ए यार छोड़ दियो ना बात ने बुझे ध्यान न दिया हटाउ ना न जाओ कर छोड़ दियो ना देह हमर तऽ खून खौल गेल छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो मन तऽ की कहिया आरा जोका चीर दी छोड़ बीचे दियौ ना। बीचे चीर दी ए हो दू रामचंद्र खप्पा दू खप्पा ए, रामचंद्र जी मौगी तोरा फूकल कौ कान तोरा भए गेलही बड़का पहलवान काम हे। तोरा भेटे नहि छौ हे काम नहि भेटै छै कोन पहलवान वाला बात रहले के तोरा तऽ जखनी मौगी कुछो कहै छौ ला ना एकटा आ बाहर मे तऽ तोरा बोलियो नहि फूटै ला छौ ना एकटा लाठियो निकाल के ला ना लाठ में रहते ए हम कहै छौ बड़ी मजबूत छै उ देखलियो हम तोरा परिवार के घिसियाबै नहि जो ओकरा आब रहले जी के की करबै से बात कहता अरे बाप के हाल लगे ओ छोड़े वाला छै ओकरा जगह तऽ जगहे रहत आ मगनी में फरान गंगा देबी नहीं करिए है टेंशन नहीं दे घर देखो दे मन तोरा लगैया जा के अही से हमरा आराम मारि या देतै। न कहै छियौ मौगी के समझा के राख मौगी के अब अपना आँखि से देखलियौ ओकरा से भिड़े फाड़ बान्हि लेलको टांग ठोकै छलै ओ तऽ धनि रामचंद्रा के बर्दाश्त कए लेलको हम जनी जाइत पर कुछ कहै छी बा ओकरे टा सामने में फाइन एना ओना कूद फाइन के बहुए बहुत बढ़िया बहुए के नंबर की कहै छी आई आउ ना ए तो बड़ ए, रह ना वएह बात कहि रहल छी हमरा आगि लगल छै कहै छै वएह बात करै छै हटा ना तो हट ना हम जाइ छियौ बात बुझि गेलही ने तू जा ओते रन कहै छी हँ बहुए कहना मरर छी हम जेबै मारि करै लए ना। ना ओते दशा छै हमरा एतने दूर में कूद के हम टाइम पास के दे तोरी माँ ना खान दी दे छै कोदार देलु तू कोदार लग जा जा खान दिए ला छियो एकटा लाठियो ला ना चिड़िया के ला ना खान दिए ला दी करे जे बेसी बुझाय जमा ना एते टा कोरा लगा के मार के हम तऽ मौगी नहि सम्हरै सुन छै कहै छियौ। साफे कहबह कि नहीं आब की सुनबै। कहब? जाना तऽ कहै नहीं सुनबै आइ छोड़ दे पहिलुक बेर साँझ छै तीन साँझ देखै छै ने आइ छोड़ दे ओकर मन बढ़ल रहतै दोसर दिना पछड़ा पड़तै तऽ ओकर माय खजितिया पाबनि ओहि दिना सारा संग के मारा चढ़ाते ना मोई के काटियो तो तैयो मारत नहीं देते सुन न कहै आ की सुनबै यार एक दिना छोड़ि न दही शंकर मुँह रहतै वएह मुँह पान खिबै छै वएह मुँह जूता खिबै छै नहि बुझै छी तू आँय ले मुंह पान खा आइ छोड़ दे कहलकै दसना के गाय अपना साहब के ले कोदारि राखि दही तेरा जो अथी रहतो ना वो बेसी के खा जियो बड़का मार बड़ी गेलै बड़का स्वागत लगे पास पूरा गुरे छै हमरा पास थोड़ी रहता जैसे पीस पीस लग कोदार ला दबिया